हाँ तो दोस्तों, आंखों में रहने वालों की याद नहीं करते, दिल में रहने वालों की बात नहीं करते। हमारी तो रूह में बस गए हैं वो, हमारी तो रूह में बस गए हैं वो, तभी तो हम मिलने का फरियाद नहीं करते, तभी तो हम मिलने का फरियाद नहीं करते। नमस्ते दर्शक लोगिन, अपने सब देख रहे जी अपन टेलीविजन के प्रस्तुति कार्यक्रम इफेक्ट कॉल और कार्यक्रम इफेक्ट कॉल के उपस्थित छी हम अहीं सब कार्यक्रम सहयात्री फ्रेंड पुष्पा और तेनाते हमारा टेक्निकल ओर से सादर और से मित्र साजन जी और साथ ही यहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ के कार्यक्रम के बारे में जानकारी करावे पर तो जहाँ तक जानकारी कराए जे ई कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह में 3 दिन और 3 दिन अहाँ सब देखे छी फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार और कार्यक्रम में कॉल अहाँ सब सेहो कऽ सकै छियै और गीत संगीत डेडिकेट कऽ सकै छी अपना साथी संगी सबके और एकदम से अहाँ सब एंजॉय कऽ सकै छी कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और साथ ही आइ शनि दिन रहल अछि, अहाँ सबके होलीडे, आइ छुट्टी के दिन रहल अछि और अपने सबके कार्यक्रम में आइ की रहतै जे अहाँ सबके जानकारी करा रहल छी जे आइ अहाँ सब शायरी चुटकिला गीत संगीत अहाँ सबके जो गावे के और सुनावे के मन होइए त एकदम से अहाँ सब सुना सकै छी। लेकिन कार्यक्रम के शुरुआत में अखन गीत राखे जा रहल छै, अहाँ सब देख के आनंद लिअ। ओके, ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत इस कार्यक्रम में इफेक्ट कॉल में और साथ इफेक्ट कॉल में यहाँ से बातचीत करे चाहे छी तो जरूर कॉल कर सकै छी। यहाँ सब 041 5 30 602 पर अहाँ सब कॉल कर सकै छी और हमरा संगे बातचीत कर सकै छी, कार्यक्रम में गीत संगीत सेहो सुनि सकै छी। तो जरूर अहाँ सब कॉल करी, जे नंबर स्क्रीन पर सेहो आबि रहल अछि हमरा सबके, ओहि नंबर पर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी। और अखन छथि कोनो मित्र फोन लाइन पर, चली हुनका स्वागत करी छी। हेलो। हेलो, नमस्ते जी। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? ऋतिक। ओ ऋतिक जी, ऋतिक जी की हाल खबर? ठीक छै। अखन कतऽ से बाजि रहल छी अपने? आइ रामानंद चौक से। हाँ। ओके ऋतिक जी, की सब भऽ रहल छै तऽ अखन? टीवी देख रहल छी। टीवी देख रहल छी। फैक्ट कॉल कतेक नीक अहाँ के कते निमन लगैया तऽ? बहुते निमन। आ ऋतिक जी, आइ कार्यक्रम में की सुनाबे के छै? जी कथी? आइ कार्यक्रम में मतलब शायरी छै कि चुटकिला छै? नहीं, आइ राखल गेल छै ने शायरी चुटकिला, अहाँ सब सुना सकै छी जे शनि दिन के रहै छी ने कार्यक्रम में शायरी। तो शायरी सुनेबै तऽ फटाफट सुना दियौ ना। साइकिल चलाने से पहले पैडिल तो देख लो, साइकिल चलाने से पहले पैडिल तो देख लो, लड़की पटाने से पहले सैंडल तो देख लो। कई नंबर के सैंडल देख ले छी हाँ। ऋतिक जी, ऋतिक जी आपको गीत कार्यक्रम में जे प्ले होते ते में किनका सबके याद कर रहल छी? राहुल के। बस भ गेलै। नीतू के, संध्या के, और पारस के। ओके, अहाँ कॉल करी ताहिके लेल बहुत बहुत thanks. और साथ ही हम सब कॉल करे चाहे छी, फेर कॉल में बातचीत करे चाहे छी और साथ ही संगी सबके गीत डेडिकेट करे चाहे छी, किछु अपन कुछ सुनाबऽ चाहे छी तऽ जरूर कॉल करी। और अखन फेर से कोनो मित्र छथि जी। हेलो। हेलो। हेलो, नमस्कार जी। नमस्कार जी। टीवी सेट के आवाज प्लीज म्यूट कर दियौ, नहीं तो ये से दूर भऽ जाउ। ठीक छै, बाजू जे कतऽ से के बाजि रहल छी? हम धीरज, मतलब पिरारी से। धीरज जी पिरारी से बाजि रहल छी। की छै धीरज जी हाल खबर अपने के? हाल खबर सब तऽ ठीके छै। और पिरारी के हाल खबर की छै? ओ सेट साथ ही अहाँ सबके जानकारी करा दै जे प्लीज टीवी सेट अहाँ सब खोलि के अबै छी तऽ प्लीज आवाज म्यूट कऽ दी, नहीं तऽ ओहिये से दूर भऽ जाय, एकला तऽ आवाज के हमरा सबके इको आबि रहल अछि, नहीं अहाँ सबसे बातचीत होबे सके, एकला तऽ अहाँ सब एते मेहनत से कॉल लगा के अबै छी। प्लीज प्लीज ई नियम जे छै से प्लीज पालन कऽ देल जाय। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर। जी हेलो। हेलो। ओहो, फिर से डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। हाँ साथी, कोनो बात नहीं, अहाँ सबके नंबर वही रहल अछि जे स्टूडियो के नंबर रहल अछि, अहाँके 041 5 30 602 पर अहाँ सब कॉल कऽ सकै छी। अखन फेर से कोनो मित्र छथि, चलू हुनका संगे बातचीत करै छी। जी हेलो। हेलो जी। नमस्ते। हेलो। नमस्ते। ओ नो चलो आई पता नहीं की बात भ रहल छै, फेर से डिस्कनेक्ट भऽ छै साथी, आ रहल छै जा रहल छथिन लेकिन बात होबे नहीं सीख रहल है। अखन फेर से छथि मित्र, आप प्रयास करी कहूँ बात भऽ जेतै। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जानकी मंदिर से। जानकी मंदिर के भीतर से? नहीं, घर घर है वेला। मतलब जानकी मंदिर के साइड से बाजि रहल छी। हाँ। अपने के शुभ नाम कहि दियौ न। खुशबू शाह। खुशबू शाह, ओके। खुशबू जी की से हाल खबर अपने के? ठीक है, अहाँ अपन सुनाउ। खुशबू जी अहाँ के नाम, मतलब जे नाम है ने, मतलब नामे में खुशबू छै और नाम है बहुते नीक नाम है। ई कहू जे कते खुशी रहै छै अपने खुशबू जी? हाँ। कतऽ खो जाइ छी अपने? नहीं कतौ। नाश्ता पानी भऽ गेलै? हाँ हमर भऽ गेलै। अहाँ खा ले, अहाँके नाश्ता पानी भऽ गेलै? हाँ हमरो भऽ गेलै। कार्यक्रम कार्यक्रम में अपने की सुना रहल छियै? शायरी, गीत, चुटकुला? गीत। गीत, वाओ, सुनाउ, कोन गीत सुना रहल छियै? सुन मेरे हम सफर। ओके रेडी, 1 2 3 स्टार्ट। सुन मेरे हम सफर, क्या तुझे इतनी सी भी खबर, तेरी सांसें चलती जिधर, मैं रहूंगा वहीं उम्र भर। गीत गा रहल छी कि कहि रहल छी किनको? खुशबू जी हाँ गीत गबी तऽ लोक इनका गीते जकाँ गा देती तऽ होइती नहि, लागि रहल जेना कहि रहल छै। खुशबू जी आब कहू जे हाँ। गीत प्ले होते ताहिमे किनका सबके याद कर रहल छी अपने? हम अपन साथी सबके, अहाँके। Thank you. भऽ गेलै? अहाँके चिन्है वाला नहि चिन्है वाला सम्पूर्ण गोटे के लेल गीत प्ले करब। चलू कॉल करू ताहिके लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथे अहाँ सबके जानकारी करा दी जे कार्यक्रम के टाइम चेंज भऽ गेल छै। पहिने 5 बजे से 6 बजे धरि अहाँ सब देखै छलै कार्यक्रम इफेक्ट कॉल। अखन कोनो मित्र छथि कॉल पर, चलू हुनका स्वागत करी पहिले। जी नमस्ते। हेलो नमस्ते। हेलो अपने। हेलो हेलो जी हेलो। अपने अपने हेलो। हाँ कथी अपने अपने कथी कहे चाहि रहल छी? प्लीज अपन नाम आ कतऽ से बाजि रहल छी से कहि दियौ। ओ क्रिकेट चलू कार्यक्रम में साथ यहाँ से प्लीज कॉल करै छी तऽ कार्यक्रम की बातचीत करी, नहि कि लाइव रेता उती। हमरा सबके जे काम छै से काम कऽ रहल छी। अखन चलै छी गीत संगीत दिस, लेकिन अहाँ सबके जे जानकारी करबै छलियै जे कार्यक्रम 5 बजे से पहिने 6 बजे धरि अहाँ सब देखी छलियै, लेकिन आब टाइम चेंज भऽ गेल छै। 4 बजे से 5 बजे धरि अहाँ सब प्रत्येक शुक्र, शनि और रवि दिन देख सकै छी मात्र अपन टेलीविजन पर। अखन कोनो मित्र छथि, चलू हुनका स्वागत करै छी। जी हेलो। हेलो जी हेलो। हेलो। ओ चलू आब गीत लै छी अहाँ सबके, किया तऽ बोरिंग भऽ गेल है। 2-3 टा साथी एलखिन आ चलि गेलैया, तऽ अखन गीत संगीत दिस चलै छी और एंजॉय करू अहाँ सब, तकर बाद फेर से आबि रहल छी। इस शॉर्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत इस कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और साथ इफेक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन पर, और अपन टेलीविजन के प्रस्तुति कार्यक्रम हफ्ता में अबैया 3 दिन, और 3 दिन अहाँ सब देखै छी हमरा साथ में और अहाँ सबके साथ में कहिता। और जरूर अहाँ सब कॉल करी, हमरा सबके जे नंबर रहल अछि स्टूडियो के 041 5 30 602 पर। और आइ रहल अछि मस्ती करे के दिन और कही तऽ कुछ कुछ शैतानी करे के दिन सेहो। गलत तऽ कार्यक्रम में रहल अछि चुटकुला, शायरी, गीत संगीत सब। अहाँ सब अपना मन में जे लगैया, जे अहाँ सबके गीत गाबे अबैया ओ सुना सकै छी कार्यक्रम में आइ। तऽ प्लीज अहाँ सबके अगर गीत गाबे के मन भऽ रहल अछि तऽ ओहिने नहि गुनगुनाबी, हमरा सबके कार्यक्रम में फोन कऽ के गुनगुना सकै छी। अखन कोनो कॉलर फोन लाइन पर छथि, चलिए हुनका संग बातचीत करै छी। जी हेलो। जी हेलो। हेलो हमर नाम। नमस्ते। हाँ डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथ यहाँ सब अबै छी तऽ प्लीज प्लीज एकदमसँ बातचीत कऽ के जाउ, एना फोन कटिंग सटिंग कऽ के नहि जाउ। अखन फेरसँ कोनो मित्र छथि। जी हेलो। हेलो जी, हेलो हेलो जी, नमस्ते जी, नमस्ते, नमस्कार जी। अपने के शुभ नाम? राम अनेक दास। की अनेक दास? राम अनेक दास। अनेक दास, ओके। कतऽ से बाजि रहल छी अपने? सिंहजोरा से। की छै हाल खबर अपने के अनेक जी कहलिए ने? अपन सुनाउ। जी जी, हमरो ठीक छै। हमरा सबके हॉल यूनिट के कविता सब कोई के हाल खबर ठीक छै। और अनेक जी की सब भऽ रहल छै अहाँ के? जी, अहाँ के प्रोग्राम देख रहल छी। प्रोग्राम देख रहल छै, इफेक्ट कॉल। और इफेक्ट कॉल के टाइम चेंज भऽ गेल छै से मालूम भऽ गेलै न? जी जी जी। ई कहियौ जे कार्यक्रम में आइ की सुना रहल छै? हेलो जी, की सुनबै? गीत, संगीत, शायरी, चुटकुला? अनेक जी, हेलो हेलो। हाँ, फटाफट प्लीज बाजू न, की सुना रहल छियै? गीत। तऽ सुनाउ न, हम काउंट कऽ दू की? 1 2 3 स्टार्ट। की वजह तुम हो, गुनगुनाने की वजह तुम हो, जिया जाए न जाए न जाए ना ओरे पिया रे। हो, फोन फेर से कटि गेलै। चलू अनेक जी, कोनो बात नहीं, अहाँ फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और गीत अहाँ प्ले करबे टा करब, अहाँके नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला सम्पूर्ण साथी सबके लेल। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर, चली हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो। आइ की भऽ रहल छै पता नहि, शनि के दिन रहलै, शायद साथी सबके बेसी मजाक करे के मूड में छै आइ। ताहिके लेल फोन लगबै छथिन, कटै छथिन। अखन फेर से छथि मित्र, चले आब ई मित्र से बातचीत होइए कि नहि होइए से बात केला के बाद पता चलत। जी हेलो हेलो जी, हेलो। हाँ चलो, आब गीत संगीत देश चलै छी। बहुते हेलो हेलो भऽ गेलै। फेर से अहाँ सबके लऽ चलै छी गीत संगीत देश। और गीत संगीत आब देखियौ कोन गीत प्ले भऽ रहल अछि, अवश्य अहाँ सब देख के एकदम से आनंद लिअ। तेरी मासूमियत ने हमें बंजारा बना दिया। चलो मित्र टेक्नीशियन जी के अहाँ सबके देखले चलो ई गीत प्ले स्टोर में, और एकदम से अहाँ सबके मन पड़ल है तो गीत। और अहूँ सब कॉल करे चाहै छी गीत संगीत के साथे झुमे चाहै छी, अपने साथी संगी सबके सेहो झुमाबे चाहै छी, तऽ प्लीज कॉल मी। जे नंबर रहल अछि स्टूडियो के 0 1 40 5 30 602 पर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी। अखन कोनो मित्र छथि कॉल पर, चलि हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? जनकपुर से दीपू यादव। नाम की कहलियै एक बेर फेर से कहबै, क्लियर नहि भेलै। दीपू, दीपू कुमार यादव। दीपू जी। ओके दीपू जी, की छै हाल खबर अपने के? ठीक छै। शायद इफेक्ट कॉल में अहाँ से अपन पहिल सुनाउ। अहाँ से शायद पहिल बेर बात भऽ रहल छै ने दीपू जी? हाँ हाँ हाँ, हमर पहिल हाल बेर छै। हमर हाल खबर ठीक अभी छै। प्रोग्राम अपने के देखलिए तब फोन केलिए। हाँ, हमर प्रोग्राम देखलिए, अहीं सबके प्रोग्राम छै। और ई कहू जे कार्यक्रम इफेक्ट कॉल देखै छी कि आइ मात्र देखलिए? एना तऽ देखै छलियै, लेकिन आइ कनि विशेष इंटरेस्ट लागल ग, तऽ कनि लॉन्ग टाइम से देख रहल हाँ छी। हाँ, ओके तऽ दीपू से जी। देखै छलियै। और दीपू जी के खाजा पानी भऽ गेलै? हाँ, भऽ गेलै। हाँ, की सब कऽ रहल छी ओना अखन? अरे बस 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 आइ अपन टीवी देख रहल छी। टीवी देख रहल छी। और आइ कार्यक्रम में की सुनाबे के छै से अहाँके जानकारी होयत? नहि, सुनै छै जानकारी, कहल जाना। शायरी छै, चुटकुला छै, गीत संगीत छै, अहाँके जे मन है 3 गो में से सुना सकै छी। ओके दीपू जी, हेलो। फेर से बातचीत नहीं होबे सकल। दीपू जी एलखिन लेकिन पूरा बात नहीं होबे सकल। अखन फेर से कोनो कॉलर छथि लाइन में, चलिए उनका स्वागत करै छी। हेलो, नमस्ते। नमस्कार। नमस्ते नमस्कार जी, अपने के शुभ नाम? जय प्रसाद दास। जय किशन दास, कतऽ से बाजि रहल छी? देवरिया खिरखिरिया। ओके, कतऽ अहाँके प्लेन छूटि रहल है की? जी नहीं छूट रहल है। ई कहू जे की सब भऽ रहल छै अखन? अखन पढ़ाई लिखाई। हाँ, पढ़ाई लिखाई कतऽ तक पहुँचल छै अपने के? अखन एसएलसी तक पुगल छी। एसएलसी तक पुगल छी, मतलब 10 क्लास में छियै? जी, एसएलसी के तैयारी भऽ रहल छै। हाँ, केहन तैयारी भऽ रहल छै तऽ? एकदम बढ़िया जगह कहियो कह पड़तै। हाँ, एकदम बढ़िया जगह कहे पड़तै नहीं, करे पड़लै। जी, मेहनत कर रहल छियै। हाँ, एकदम से करू तऽ किला तऽ अहाँ सबके टाइम नजदीक चलि आयल आब। और बहुत सैड फील भऽ रहल कि अहाँ के प्रोग्राम देखी छल लाइने कटि गेल। लाइन कटि गेल? ओ सेट एहने छै, की करबै, लोड सेटिंग के समस्या सबतर छै। ई कहू जे अपने कार्यक्रम में की सुना रहल छियै? गीते सुनेबै। सुना दियौ ने तऽ। ल सुनाउ तऽ। हाँ हाँ, हम सुनै के लेल तैयार छी। ल, आँखों में आंसू लेके होठों से मुस्कुराए, आँखों में आंसू लेके होठों से मुस्कुराए, हम जैसे जी रहे हैं कोई जी के तो बताए। जी भऽ गेलै? अहाँ कहबै नहि, भऽ गेलै? एतबे सुनेलियै तऽ? जी सुनाबै के आओर छलै। अच्छा भऽ गेलै, अब गीत प्ले होते। और सुना दी किनका? शायरी सुना सकै छी आब, गीत नहि। शायरी सुना सकती है? अच्छा लिए। कोई चांद से मोहब्बत करते हैं, कोई सूरज से मोहब्बत करते हैं, हम उनसे मोहब्बत करते हैं जो हमसे मोहब्बत करते हैं। वाह वाह, क्या बात है। हाँ, आप कहू गीत प्ले होते ते में किनका सबके याद कर रहल छियै? सबसे पहले अहाँ के। Thank you. और हमरा जाना वाला एगो साथी प्रदीप, सरवन, अजय, राकेश, अहाँ के नाम? और हमर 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 दाई रोशन है, ओकरा सब मैंने याद कर चाहे छियै जी। नहीं चिन्ह वाला और चिन्ह वाला संपूर्ण साथी के हम याद कर चाहे छियै। ओके, आ फोन केलो ताहिके लेल बहुत बहुत thanks अपने के। और फेर से कोनो मित्र छथि जी? हेलो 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 जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? मुसरनिया से। मुसरनिया से। ओके, अपने के शुभ नाम कहि दियौ ने। मंगल पांडे। मंगल पांडे। मंगल जी, नाश्ता नहीं कैली अपने? कैली। किनका जोर से बजियौ ने तऽ। हाँ, ओ कते जोर से बाजू? नहीं मतलब जोर से, मतलब हम ई नहीं कहली जे एते जोर से बाजू जे मोबाइल के स्पीकर फाटि जाए। ओके, ई कहू जे कार्यक्रम में की सुना रहल छी अहाँ? हम कथी सुनाउ? कथी सुनाउ, कथी सुनाबै लिए? कार्यक्रम के थीम बुझल नहीं अहाँके? हाँ। आइ शायरी चुटकिला सुनाबे के छै, गीत से सुना सकै छी? अइबे नहीं करिए। अइबे नहीं करिए? नहीं। गीत सुनै छी ने? हाँ सुनै छी। तो सुनै छी तऽ अहाँके सबसे फेवरेट गीत कौन है से कहू। हेलो जी, प्लीज प्लीज जल्दी, की दोसरो साथी सबके कॉल लगबे हेतै कि एना अहाँ सब करबी तऽ भेलै। फिर से साथी चलि चुकल, कोनो बात नहीं साथी। अहाँ सब अबै छी तऽ प्लीज एगो दूगो गीत याद कऽ के आउ, कमती में नहीं गाबे अबैया तऽ ट्राई तऽ कऽ सकै छी। एखन कोनो मित्र छथि फेर से जी? हेलो हेलो, भेलै आब, आब गीत लै छी। चलो अहाँ सबके आब प्ले स्टोर में कोन गीत राखल गेल छै और कोन गीत प्ले भऽ रहल है अहाँ सब देख के पता लगाउ। ओके, लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ ही फैक्ट कॉल अहाँ सब देख सकै छी प्रत्येक सप्ताह के 3 दिन, शुक्र शनि आ रवि के। अखन कोनो मित्र छथि कार्यक्रम में, चलिए उनका स्वागत करै छी। हेलो जी। हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? सोनू राज शाह। सोनू राज शाह। सोनू राज शाह जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? अपन टीवी के स्टूडियो के अगाड़ी से। ओके सोनू जी काल्हि फोन केले रहे, ई कहू जे की छै हाल खबर अपने के? एकदम ठीक, अपने कहू? हाँ हमरो ठीक छै। और सोनू जी आई कार्यक्रम में की सुना रहल छियै? शायरी। कौन शायरी सुनबै? दुख भरा शायरी सुनाए। दुख भरा शायरी सुना सकै छी लेकिन दुखी नहीं होए। होतै होतै, ला सुनाओ। लू। वो भी क्या दिन थे जब सबसे ही तेरा बातें होती थी, अब कोई तेरा नाम भी ले ले तो हम बात बदल लेते हैं। भऽ गेलै? हाँ। ओके सोनू जी आप गीत प्ले होते ते में किनका सबके याद कर रहल छी? अपन साथी भाई सबके, अहाँ के, हमरा चिन्हे वाला संपूर्ण साथी भाई सबके। ओके कॉल के लेल बहुत बहुत thanks. और फिर से साथी साथ कोनो जी। हेलो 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 नमस्ते। प्लीज अहाँ अपन टीवी सेट के आवाज म्यूट कर लिअ। हाँ हेलो। हाँ जी अपन शुभ नाम कहू। मनीष कुमार ठाकुर मझौरा से। मनीष कुमार ठाकुर जी ब्रह्मपुरा से? मझौरा से, मझौरा। ओ सॉरी मझौरा से जी। ओके मझौरा, मझौरा कोन जिला में छै मनीष जी? महोत्तरी जिला में। ए महोत्तरी जिला में छै। चलो आई मतलब अहाँ के कार्यक्रम में शायद फर्स्ट दिन रहल है नहीं मनीष जी? जी। कार्यक्रम में फैक्ट कॉल कते देखै छी अपने? टीवी में देखै छी। टीवी में देखै छियै तऽ टीवी में तऽ देखी सब कोई। मनीष जी कार्यक्रम कार्यक्रम निमन लगी कि खराब लगी? बहुत नीक लगैया। बहुत नीक लगिया। अच्छा नीक लगिया तऽ ठीके छै। और कार्यक्रम में आइ अहाँ की सुना रहल छी से कहू। मनीष जी गीत एगो सुना देब। हाँ तो सुनाओ। परदेसी परदेसी सी जाना नहीं जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा मुझे साथ रखना कहीं भूल ना जाना परदेसी। मनीष जी मुझे साथ रखना नहीं मुझे याद रखना। ओके अहाँ सब गीत गबै छी तऽ प्लीज गीत के सही सही लाइन गायब की। आप कहू गीत प्ले होते कार्यक्रम में किनका सबके याद कर रहल छी? सबसे पहले अपने के जी धन्यवाद। टेक्नीशियन जी के और हमरा नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला श्रोता के। ओके बाबा यहाँ के हाँ साथे अब एकदम साँस गीत संगीत देश लेट जाए और यह जानकारी खराबी जे अहाँ सब कॉल कर सकै छी 0141 530 602 पर फेरो कोनो मित्र छथि। और ई कही तऽ कार्यक्रम के लास्ट कॉलर कही केला तऽ कार्यक्रम के लास्ट लास्ट हम सब आबि गेल छी। चल हिनका स्वागत करै छी। हेलो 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 नमस्ते। नमस्कार दीदी। नमस्ते नमस्कार। कतऽ से के बाजि रहल छी? हम जीरो माइल से भूमि ठाकुर। दिलीप ठाकुर? भूमि ठाकुर। ओ सॉरी सॉरी भूमि ठाकुर जी आवाज क्लियर नहीं आयल। ओके भूमि जी की छै हाल खबर अपने के? हमर ठीक छै, अपने कहू? हां हमरो ठीक छै। और भूमि जी की सब भरल छै अखन? अखन तऽ नाश्ता पका के सब के खुएली आ बैठल छी। अहाँ नहीं खेलियै भूमि जी? सब सब के खेली मात्र कि खैबो के लिए? अखन खैलिए नहीं, अहाँ के कार्यक्रम खत्म हो जेतै तब खबै। बाप रे एते बड़का त्याग भूमि जी। चलो अहाँ के thanks जे लेकिन नाश्ता अहाँ के सेरा जायत फेर ने गरम कर लेबै। हम ई कार्यक्रम के बहुत बड़का फैन छी। ओ चलो अहाँ के अगेंस्ट thanks. ई कहू जे कार्यक्रम में की सुना रहल छी अहाँ? शायरी। सुना दियौ ने तऽ। हमने भी प्यार किया, हाथों में फूल लेकर इंतजार किया था। हमने भी किसी से प्यार किया था, हाथों में फूल लेकर इंतजार किया था। भूल उनकी नहीं, भूल तो हमारी थी, क्योंकि उन्होंने नहीं हमने उनसे प्यार किया था। सच में समझे। ओके भूमि जी, कार्यक्रम में अब कई तरह कार्यक्रम के लास्ट गीत कही प्ले होते किनका सब याद कर रहल छी? सबसे पहले अहाँ के धन्यवाद। मित्र के और हमारा नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला सबके, खास करके हम अपन हस्बैंड के जे अहाँ के बहुत बड़का फैन छथिन। हाँ, ओके, अहाँ कॉल करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही आप कही त कार्यक्रम के लास्ट चलि रहल छी और आई जते भी साथी हमरा कार्यक्रम में इफेक्ट कॉल में फोन करके साथ दिलियै हुनका सब गोटे के दिल से धन्यवाद। और जते साथी फोन ट्राई के लिए फोन नहीं लागल हुनका सबके स्पेशल thanks जे अहाँ सब बहुते मेहनत करै छी और आगामी दिन में फोन लगबे करतै जखन अहाँ सब ट्राई करबे त। और जतेक दर्शक मित्र सब कार्यक्रम में इफेक्ट कॉल दे के साथ दिलियै उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और टेक्नीशियन मित्र कविता साजन जी और तेने दिलीप जी सब गोटे के धन्यवाद। और अहाँ के कार्यक्रम में लास्ट गीत आब छोड़ैत हम एहिठाम विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।